घरे में है सुतल। कतऽ गेलै गै? ले धर बैग धर। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। आइए। बाप बाप, कते रौदा है। हाँ, बाजार से कुछ नहीं अनली खाए वाला चीज सब? मारबौ एके झापर के। ऐ गए, एने सुनता, तोहर बाप जे छलौआ गछने जे यहाँ जा साल भरि लगबो ने करते, तुरंत यहाँ के बाइक दऽ दै छी, ई दऽ दै छी। कथी भेल? लुत्ती लागि गेलो घरमे? हमरा नहीं पता कथी भेलै नहीं भेलै। कथी भेलै नहीं भेलै? खाली धऽ देलक ना, गाय भैंसी जकाँ चरैत रहते आ खाइत रहते, तै लए। फोन कैने छलियै घर में। तऽ कथी कहलको? कहलकै अभी नहीं भेलै, अभी व्यवस्था करते। व्यवस्था कैला ने करतै? लुत्ती झोली लागि गेल है घरमे। एगो रहे कपार पर रहे, बोझ रहे, तऽ हमरा मुड़ी पर बजारि दे। अहाँके नहीं पता हमर नैरा कते गरीब है से। हाँ, तऽ गरीब है तऽ हमरा से मतलब कथी है? ऐ बियाह करऽ से पहिला कोयला के धनी करे जे कहलके बालू ई देबा वो देबा, आ देलके कथुन बापक मूड़ी। देतै ना। कहिया देतै? जुड़तै तऽ दऽ देतै ना। हें, लाठी पर चलिहे तऽ जुड़ि कऽ ले। अखने समय हो लेबा के, आ नहीं जाबऽ देलके ताबत बेटी के टपऽ नहीं देब, से कहि दै छी। एना बजै छियै? तो गेले मुँह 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 लगेबे तो मार बढ़नी से हम रखबा। अखने घर में खेनाइ दै छौ, पिनाइ दै छौ, हमरा लेके बड़का भारी बात है। दिमाग लेस दैया हमरा जखने खर्चा के बात कहिया तऽ। आरो सार के पिंगला के बेटा के अते दहेज देलकै, सार के घरे भरि गेलै। टीवी, फ्रिज उरिज सब चीज देलकै। एगो हमर भैया केहन है, ओकरा कथू देबे ने केलकै, तैयो रहे बौक जकाँ घर में बैठल। जाने कथी भेलै नहि भेलै से हमरा की पता। की हो? आँय? देलका? कथी है? देखा पिंगला काका के बेटा के। कथी भेलै पिंगला का बेटा के? ई देखा ना। कथी भेलै या कह ना। ओकरा बेटा के ने 12 लाख रुपया देलकै हैं? आ टीवी, फ्रिज त्रिज सब चीज भरि देलकै ओकर घर। गदैया गदैया गदैया, केना देलो गेलै ओकरा देखी तऽ। छोरा गाजा दारू पीबै छलैया, ओकरा 12 लाख देलकै या तऽ हम तऽ सुधुआ छी, एगो दारुओ पीबा से डराइ छी। आ बाइक कोन देलकै मालूम है? कोन? आरबेन 5। आरबेन 5? हाँ। की कहियो, गला में छुरी लागि गेलो हमरा। तो आ तऽ ओहो कथू नहि देलकै। गए गे बुआ, एहिमे सुनता। कथी? कनिका करची उठा देना, टाट लगबऽ के है। बड़ कहै छलह तू। कथी? बड़ दहेज दहेज करै छलह, देलक ठेंगा लेला। की कहियो, कुछ न फुराइया। दहेज कहै के करा, पिंगला बेटा के देलक तकरा। आइ गे। आँय? ठीके के ओकरा 12 लाख रुपैया, टीवी, सीरियल सब देलकै या। हाँ, टीवी देलकै, सीरियल नहीं देलकै। आब गांव में पूरा चर्चा है, पिंगला बेटा कते दहेज भेटलै। देखै आ छी। तोरा देलको कथी? की करे? उहे मोट। फैस फैस नहि जाइ लोक, तेना फांस लागि गेलो हमरा। आब ओकरा कथी करियै? नहि राखि सकै छियै, कथी करियै? कथी नहीं करतै से कह न। कथी उपाय है? मार के भगाबे घर से, अपने दहेज जैते घर में। तऽ मारि कऽ भगबै तऽ टोलबैया कथी कहत हमरा? टोलबैया के तोरा से कोन मतलब? टोलबैया के बाद दहेज मिलले, तोरा मिलला? से तऽ सही बात, टोलबैया अपना में खुशी, हम अपना में खुशी छी। जाके दू तीन लाठी मार, अपने भगते नहीं रहे ना तो अपने दहेज झड़तो। हैं, आ कहि देबै जाबत दहेज नहि लऽ कऽ एले ताबत ताबत घर में नहि नहीं आ। हाँ, बढ़िया बात कह। कनिका करची उठा। दिमाग तऽ लगबैत नहि रहै छौ अपने। की कहै छै, दिमाग शून्य भऽ जाइया। अल्लाह, चाइना गुलगुला गेल। लवली गे, लवली। आय? ओ मुगी घरे में हाँ? हाँ, ओनिए गेलै घास का बेला। घास लाबऽ गेलै। बैठ। ओ छाड़ा कतऽ गेलो? पीपी। बजबो न होते। पीपी रे, पीपी। कथी वाला? एने आता भाई। हाँ। एगो बात कहै छी तोरा सबके, समझदारी वाला बात। हाँ, कथी? भौजी कतऽ गेलो घास ला? हाँ। समझदारी के बात कहै छी। तऽ कह न, कथी कहै छ? हम शुरू शुरू में ओ मुगी अबिते देरी कोनो दादी हम पिटू। आ हम जे यरे ला तऽ खाना लगबै तऽ तो सब अपना सिर पर गलती नहीं लिए। कहिए, भैया छोड़ दह, भैया छोड़ दह हमरा, छोड़। हाँ, हमरा छोड़ैया, हम कूद कूद कऽ मार आ नैहरा भेज दै छी। नैहरा? हाँ, भगा दै छी घरसँ। कहबै दहेज लऽ कऽ एबे तऽ घरमे रह, नहि तऽ निकल। हैं? ठीक है, ठीक छ। ठीक है ने? हाँ। हाँ, अब इहे पाठ पढ़ऽ पड़तै। सीधा अंगुरी से घिउ नहि निकलतै तऽ टेढ़ नहि करऽ पड़तै? हाँ, टेढ़। हाँ, तो सब कनिका ध्यान दे, सपोर्ट करिहे हमरा। आ भैया हो हैं आ हम मारबे तऽ से नहि हेतै नहीं तो मारबी तो मारबी तो सौंसे गांव कहते जे न नहीं ता देवर मिल के मारलकै या। तऽ गप सही छौ हैं? आ हम जे मारबै तऽ कहते पति परमेश्वर मारलकै या तऽ फेर तऽ ओकरे सब मिलतै तऽ लोक कहते का बीच में तऽ कोनो झगड़ा भेल ताहि दुआरे मारलकै हैं, बस तू दुनू गोरा अपन अपन साइड में जो तऽ जाइ छी हम कल पता ले हमहूँ निकल जइए हाँ कतहु भागऽ पड़तै तब हमरा छी कतऽ जाइ छियै आँय गे तोरा साल भरि से जाइ छै ई घास लऽ कऽ कथी लए तू अबै छै गाय आँय घास नहि छलै बाड़ी मे तोरा हम कथी भेलै कथी भेलै तो जिंदगी भर तक तू एको गो घास तू लेबे आँय भूखे प्यासे छटपटाइ छी दिमाग नहीं हो दिमाग नहीं हो दिमाग नहीं हो छोड़ दे हमरा, छोड़ दे हमरा। ए जो नौवनी तो कथी बुझै छी तो कथी बुझै छी आँय दिया छोड़ दे हम कथी भेलियै कथी के लिए तो नौटंकी कर छै तो हाँ, छोड़ दे ओ जो तो बनी जो बनी जो कथी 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 तो बुझै छै गाय हैं कमा कमा का खियाबै छै दिन भरै छियै अपने कल के बचावे के लागी वो रहते बाजे लागी देखी ना अपने दुनू के गुरकबै अपने कल के मारबो तऽ अभी बचाबिए तो गे आँय? आ कहूँ एक्टिंग कर देते अपना और के मारे के तब खा खा का हाथी बनल जाइ छै चरिनिया तो कथी बुझै छै तू हैं तो कथी बुझै छै तोरा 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 कथी बुझै छी गाय हैं? चुप्पे चापे हमरा घर से निकल हमरा घर में तोरा बास नहीं निकल हम जाने छियै अहाँ अकेला नहि करै छियै से बकरी के कान झगड़ा कर घर में ठीक लगे हां ओकर बात सुन ना पहिले ओकर बात सुन ना कथी बदले हम कथी जानै बदले छियै ए, कथी जानै अहाँ छी अकेला एना करै छियै जानि बुझि कऽ करै छियै जान बुझ का कैला कैला कथी बात भेलै यस दहेज नहि पठेलकै बाबू ताहि दुआरे नहि हां दहेज ने आम ये ले आम ये ले मान दहेज लऽ कऽ या तऽ घर में वास कर नहीं तऽ हमरा घर से निकल सुनू ने ये अब हम गोर पकड़ै छी हमरा हमरा गोर नहीं है पकड़ाबऽ के अपने बोरलिंग लगा लै छी तऽ हम गोर भऽ जाइ छी चुपे चापे बाबू के गोर पकड़ जो। हमर बाबू नहीं सकते हमरा ला तोरो सतवार ना एकर की तो बुझै छै हैं? कमजोर बुझै छै हमरा कमजोर उठ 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 लेकिन उठ तो उठ निकल। हैं? माफ माफ कऽ दिअ। तोरा अब तऽ नहि हेतौ तऽ बाबे लगमे रहिहे डोरी का छोड़ हमर हाथ ई छोड़ जो निकल डंटा लाना राव गे जो ना डंटा ला के ना सिखा देने छलियो हमरे सबके कुटी देला का बात करिया धोखा से कुटा गेलै जो ना झोरा लगा धकली सीधा धोखा से होइबो ना काटि देबो भौजी ये, भौजी आज चल जाओ ना तो भैया मार देता अहाँके अब ओकरा ओकरा देह पर खून सवार भऽ गेल है देखे छोरा कते बढ़िया काम करे ओकरा चढ़ा देते वो चलि जेतै आ पाछा से धरि लैए और मारबै कहते हमरा घरवाला मारलक तामस में तामस में चल जाओ भौजी नहीं जाओ चल निकल निकल जाओ दौड़ ले भौजी बाबू ये ए, जा बयानी तू आ बताइए आबा आबा देखला ही हमर आइडिया काम लगला तोर आइडिया काम लगला मत एगो चाल तो ठीक नहीं लगला कथू कथी कहला हम ओकरा मारबे वो हमरा के बचाबिए हां त सेमे भेल या ना सेम भेल गुरका गुरका के मारला हमरा दुनू के केमे भेलै आ देखो आसिया भोकले छलै तही पे एक लात मारि देला अच्छा कोनो बात नहीं देखिया ओहि काल में हम तोरा छोड़ देते ओकरा मारते त दुनिया समाज कथी कहते भाई बहन घर में छले ओकरा कहाँ थोपिए त तुहू दुनू गोरा हाथ पैर पकड़ के बैठल रही हां त कहो हाथ पीटी दे दवाई करे त माथा के ट्वीट के धोखा सब भऽ गेल धोखा से होई आब देखी ने दहेज लैये कऽ औते हाथी घोड़ा लऽ कऽ